तू बड़ जल्दी थाक जाइ छ, एक्सरसाइज एक्सरसाइज नहीं करै छ। गे दीदी, लड़े के आदत नहीं छै हमरा। हे मरंग वाली, गे कह के बानी छोड़। अरे बा, देखे ने कहीं अभी है। गे के बानी रहत तो लोग ए लाल उजर हैं? पियर। कथी है? कथी ना है, अहाँ सब दुआरे 3 घंटा से छी हम। के के चिन्ही छौ? हम नहीं चिन्है छियै। अरे अहाँ सब नहीं चिन्ही से बात हमरा रे बुझल है बढ़िया से, लेकिन हम अहाँ सबके चिन्ही छी से अहाँ सबके बुझल है? नहीं नहीं, हमरा सबके नहीं बुझल है। कनिया, तू बुझै छ? हम नहीं बुझै छियै। बुझल करू। है कैला बुझ? अरे एक के बाद मोट भाषा में बुझना कि हम अहाँ दुनू के डायरेक्ट लाइन मारै छी। कैला मारै छी? मजा आबै है। शादी शुदा छियै, नहीं देखै छी? कहियो गे, बखली शादी शुदा के तो लोग लाइन मारी। हाँ, अहाँ सुनू। के धनिया केना के ई मर्दवा हाथ छुले हे। ये छड़मई हे हे हे। हे। ये दीदी देख न। देबा हमरा देह में काट है जे दुनू के घर है। हां, जान ना पहचान ये नहीं रखला करै छ। बढ़िया लगैया। ए घर में बहू नहीं छो, दीदी बहिन नहीं छो? है बहू है, लेकिन बहू जे बतबी ना तो हमरा बुझाए कि सारा हमरा घोट ले। आ दोसर के बहू बजबे त मीठ लगी। बहुत मिश्री जका। कह दे छी ओना नहीं कर हैं, हम सब बाजार जाइ छी। ये आदा रे, ये आदा ते हमरा घायल करिया। पहिले बार केना करै छो? एक बात कहू। बाबू हे। ए कनी ठीक से हट। ठीके से कहै छी। जमाई कहलिए के। कथी? कथी? हमहूँ जबी बाजार ल चलू ना। चल हे ये दीदी। बाजार जबै? हाँ। बाजार? हाँ। अखन त दुई चप्पल लागत कि ना त मौगी के जिसकेबे नहीं करबी। हमरा ता आ यहाँ दुनू कोई ता चप्पल। ई देखै छी चप्पल के क्या नंबर छै? 5 नंबर देबो ना। ना त कनिया। ना ना ना, बुझ गेली, जाओ। जिसकेबे? ना ना, नमस्ते। नमस्ते दीदी के। दीदी दीदी। हां भैया, बाय। बाय। बेसी बोलै छी। अरे सा ई तऽ जेहन देखे में लगैत रहली ओहन छलियै न साली, बिजली करेंट छलियै सार। हमरा तऽ फँसि जैतु न मंगनी में, हमरा चप्पल के दागी एहि पर छापि दितो। दादा जाय दे घर ही। यार घर में 1 मिनट ने मोगी रहे। ये चले ले। हाँ तो चल नहीं आओ, रास्ते में रह जा। कथी सब ले लिया? कथू नहीं ले लिया, कहू ना कैला। कैला? एकटा करी के बा मर्दा बा भोमहा कहीं के केहन ने केना बात सब के चले रास्ता में अनधुला रे मौगी सबके जिसको भी। हाँ तो जिसके तो नहीं। कैला? जिसके तो नहीं, एते जे सज धज के जेबे बाजार में छमकाबा तो जिसके बे करतो ना। ये दोसर मौगी सब कमे कहने छी केन मौगी सब तो लाल साड़ी पहनने रहे, लाल रंग ने रहे। हाँ हाँ, जेने जेने दुनिया करे तेने तेने करना। हे जेना मर्दा। अमेरिका। अमेरिका ना मर्दा के बर्बाद करिए हमहू। कनिया छलै चप्पल उसारे छलै। केकर कनी केकरा जने गेल छली? मोरंग बाली जने। ई मोरंग बाली जने तोरा हम क्या दिन हटने छियो? क्या दिन हटने छियो? कहला हटने उ जो। उ आदमी नहीं से। हे गई, हमरा तू बेसी बुद्धि नहीं सिखा। देखी त ई कान में एना एना बोक के गेल, कोई मुंह देख तू गई। त मुंह देखती त यार निमन बात ही नहीं आईना वाला कान में का छ। ये ना निमन बात है सर। मर्दबा के कमाइत कमाइत अत के पसीना आई दने निकलल आ मौगी सब बाजार में गेल त हाय हेलो केलक गे हे। कहाँ एली मर्दबा अखन तक ल? कत हम जी खोजे लागी से नहीं जाए। आ ओना क यार होशियार चन, कनी हमर आउ त। कथी? चौक पर भैया के देख लिया? चौक पर भैया नहीं होइत। त कत है? भैया है छौरी मौगी के जिसकावे में लागल होइत। है केहन बात बजै छी? हमर घर वाला कहूं छौरी मौगी के जिसकाबी है? अरे बा भौजी, अहाँ के केना विश्वास होइत यौ? उ तऽ घरो में अहाँ के बड प्रेम करैया आ बाहरो लोक सबके बड प्रेम करै छै। ये होशियार चन, हमरा घर वाला के बारे में जे है से नहीं बाजू, ठीक वाला बात नहीं हो। देखियो तब कहै छी कि आइ काल्हि 2 रुपया दऽ दिए लेकिन 2टा बुद्धि नहीं दी। ये घर वाला अहाँ के जेहने बा तेहने ने हम कहब। कतऽ देखले हमरा घर वाला के मौगी सबके जिसकबितिया? अरे बा जहिया हम हाट बाजार जाइ छी तहिया रहैया रोड पर ओंघरायल रहैया आ जे कोई आयल सीटी मारलक। हे जा जा, ये जा जा, बेकार ला अहाँ सब पूछ देली। नीक बात कहै छी तऽ तीत लगैया अहाँ के। हमर घर वाला के हम दोसर मौगी सबके जिसकाब जते जे न हम सुंदर नहीं रही। भागू ए जैसा पागल सब। हमरा एते महग मोबाइल ही आईफोन ही केकरो लग होबो नहीं करती आ से मर्द भाई एको टिकटॉक नहीं बनब दी। बनब जे दीते तो हम वायरल पर वायरल दिती, वायरल पर वायरल दिती। खाली फोन करला मोबाइल देनी के कहाँ होई कथुआ। गे दीदी कथी करै छी? आइ हे देखी नहीं छो, हा तोर गे वाला भाषा नहीं जइतो। गे दीदी छोड़ न ई बात, सुनू न एगो काम छलै। कथी? तरकारी छलै ने जतना सक गेलै, कनिक तरकारी दऽ दू न। आइ हे वो दिन आते तरकारी के नो सब खा गेलो दुगे दिन में। कथी कहबो दीदी, उ तरकारी के सब के तरुआ बना के खा लेलके। बड़ लेकिन तू है जेबर चट्टी छा है, कोनो चीज घर में और नहीं दै छो। गे दीदी देबे के मन छ त दे, अतना भाषण नहीं ठोक हमर लग। है मोन अकल उठ के बजी छा नहीं रहती दिया के मन त बैठो दीती अपना घरे हम। तू तो बैठो नहीं दिले, हम तो खुद बैठलिए। कथी के तरकारी लेबा? दूगो तरकारी बनल है। कथी कथी बनल छै? एगो सजमनि के तरकारी, एगो भिंडी के भुजिया। दुनो दऽ दो ना। है दुनू दऽ दे, हमर मर्दवा नहीं खाए तो। कनी कनी के दे दे दे, कथी भए छै? चल दै छियै, तू ओना जइबा नहीं, टसकबा नहीं, लोभी छै एक नंबर के। चल लोभी तो नहीं कह दीदी, हम नहीं दै छियै तोरा। दै छै, आब आब दो जल्दी। कतौ नहि देखै छियै। कथी भऽ रहल है? झापर जे मारबो ने। कथी करै छै जाहो? एम्हर आता, कथी कर रहल छी से नहि देखै छी, ओहिने बैसल छी। आय हो, तू बाजार दिन के सब दिन है जो बैसल रहे छौ ई रास्ता में, बाजारे वाला रास्ता में। रे सार, हम बाजार दिन के आइए बैठू चाहे नहीं बैठू, तू हमरा कहबे के? तोरा बाप के तऽ हिम्मते न हो जे हमरा कहे के लागे, आ तू जब कहै छै तोरा हम देखै छियै। ए ओना नहीं करा। देखबही तो? जे देखै छियै से कहै छियै ने। देखै छी तऽ तू कथी तोरे हौ? ई रोड तोरे हौ? हमर रोड केला रहत? तोहर न हौ तऽ केला टोकले हमरा? तोरा टोकली हम? हो हो, ओना तोरा टोकली वा? ओना नहीं करे की, झगड़ा झगड़ा नहीं करे की, बुझला? करबू तऽ कथी करबी? तऽ कथी झगड़ा करे? करबू तऽ कथी करबी तऽ? तो ये कोई कमाई धमाई नहीं तेकरा है, के ये रुआ देखबही रही तऽ? है। देखबी तऽ? बेसी हाल अथी नहीं करा है तो आज कथी देखते पागल लोग। सार नहीं तऽ अब ये जमावड़ा करे। सार, हम कथी लागे छी नहीं छी से एकरे हम कहि दिए। तू ही आशिक तू ही दिलदार नजर आता है, तेरी आंखों में मुझे प्यार नजर आता है। ए, अरे वाह, बहुते दिन पर अहाँके नहीं चिन्हल जा, की बात? अहाँ चिन्हबो नहीं करबै, कैला कि हम एहि गाँव के छिते नहीं छी, हम तऽ बाहर से गेलियै आई। डायरेक्ट हमरा लाइन दे रहल रे भाई रे। आ? कतऽ डूबि गेलियै? आ नहीं कहलियै, कतऽ जाइत रहलियै? जाइ छलियै बाजार, लेकिन सब दिन अहाँके देखैत रहै छी, खने ओहि मौगीके जिसकबैत, खने ओहि मौगीके जिसकबैत, तऽ हम सोचलियै कि देखी अहाँ लाइन दै छी कि नहि। एक बात कहू? हाँ। जिसको आबे में हमरा बहुते बढ़िया लगियो कि अहाँके बियाह नहि भेल हबे से? कथी यहाँ नाम बियाह जे भऽ गेलै तऽ हम जिसकाबे करतियै। नहि भेल हबे? एको मिसिया ना। बाबू माय नहि बियाह कऽ देलक? बाबू माय बियाह करे के बहुते कोशिश करै छै, हम करबे नहि करै छियै। ए हमरा चाही अहाँ सन के, गजब लगै छी अहाँ। तऽ अहाँ बियाह करऽ लागी लड़की खोजै छियै? खोजित रही हमर बाबू कि हमरा करी नहीं। तऽ एक बात कहू? कहू ना। हम अहाँके बियाह करवा दू। बियाह? हाँ। अहीं जकाँ होतै? हाँ, सेम टू सेम हमरे लेखा, ओकर गाँव ना, लेकिन लड़की के गाँव उछानलपुर है। करबै? अबे उछानलपुर के नाम नहीं लो। कैला? आ उछानलपुर बड़ी खराब है की, बड़ खराब है उछानलपुर गाँव, उछानलपुर गाँव के लोग सब। कैला, गेल छलियै अहाँ उछानलपुर? हाँ, एक बेरी हमरा बियाह भऽ गेल रहै एक बजे? नहीं तऽ बियाह नहीं रहे भेल, ओहिने गेल रही संग, ओहि गाँव में बियाह, ओहि गाँव में तऽ थुकबो न करबै, आ ओहि गाँव के लोग पर तऽ हमरा थुकू के न मन करैया। ना, लेकिन एते एज भऽ गेल, हम तऽ सोचली जे अहाँके बियाह शादी होत भऽ गेल। नहीं नहीं, नहीं भेल है, नहीं भेल है। ए दोसर है तऽ कहू, उ गाँव बाहेक। करब? ए मिलती तऽ कहली नहीं करबै कि सीधे जे है से मन कल ना, चल ना रे करहीबा। अहाँ छियै। तऽ तोहर के बुझाइ मतार? सब दिन जे बाजार के दिन में ऐजे जे बैठल रहे छै रोड पर, कथी रे उछानलपुर खराब है? एको मिसिया ना। नहीं नहीं, उछानलपुर के लोग सब खराब है। बड़ बढ़िया उछानलपुर के लोग सब। आ तोरा कहाँ दिन बियाह न भेल ह? बेबी बियाह भेल की? बियाह भेल है? भेल। भेल हो बियाह? हाँ, जोरे। हमरा जोरे? चोरी में लोग सब, छोड़ू ना ई बात। नहीं नहीं। ओने हंसी मजाक करैत रहली। मौगी छोरी के जिसका भी से तो हंसी मजाक होय है। हंसी मजाक टाइप के रहली। हमरा कोनो बियाह भेल ना, अहाँ एते सुंदर घर वाली छी। बहु घर में तोरा काट लेखा गरै हो, आ बाहर में दोसर के बहु बेटी तोरा मोलायम लगियो नै। मजाक टाइप के मात्र ये ये टाइप के करहीबा आय। साचो के नहीं कहैत रहली। नहीं जाए हमरा होशियार चन, मोबाइल में अहाँ के ओइ छोड़ के फोटो देखैत हम तो पगलाए गेल रही। ए सार जोरे हमरा झगड़ा भेलै दारू पिए लागी कि ओहि दुआरे कहि देलक झूठे फूसे देखा के। कहाँ दिन झगड़ा भेल रहे? ऐसे तो लोग सब है। हाँ लोग सब है, जाओ ना अबै छी हम। हाँ हाँ हाँ, चल ना अये, अये, करहीबा। छोड़ू तोरा ना। तो घर हम पिटबो नै कि कोन दशा कर चिड़की पकड़ के लीला बेर। चल इज्जत घरे। से, इज्जत से। चल, इज्जत से ना करहीबा, इज्जत।